पहिने अहाँ कतऽ रहै छलियै? हम घरे पर रहै छी। तऽ घर पर सँ केना विचार भऽ गेल ई खोलऽके? विचार भऽ गेलै जे कए रङ्गके धन्धा करै छलियै, ताहिमे ई देखलियै अभीके समस्या गैसवला, जाहिमे तेलके बहुत बड़का समस्या छै लोकके बीमारी। तऽ ओहीमे सोचि कऽ जे चाहलियै तऽ पी एम एफ एम योजनाके तहत ई जे छै अभी सरकारके युवा वला जे एलै, ओहिके स्कीमके तहत जे छै से अहाँके लगा। अच्छा, तऽ एतऽ एकदम शुद्ध भेटतै? 100%। अगर जे केओ एथिन तऽ सामनेमे सेहो पेड़ कऽ दऽ? सामनेमे पेड़ कऽ दऽ सकै छियै। पेराइ छै सेहो देखियौ, पेड़ कऽ फिल्टर कऽ कऽ सेहो दै छियै। आ पेड़ जेना अभी सामनेमे केओ लेतै तऽ फिल्टर तऽ नहि कऽ पेबै हम, कनि तेलके फिल्टर नहि होइ छै। अहाँके एड्रेस की अइ एतुका? ई हमर एड्रेस भेल केरवारमे पड़ै छै, डंका गाछी चौक, बिस्फी ब्लॉक, केरवार गाँव, बिस्फी ब्लॉक, सुहास पंचायतमे छै, मधुबनी जिला। एनाहिए अगर सब आदमी एनाहिए अगर सोचि लेबै तऽ हमर अहाँके मिथिला के जरूर उद्धार हेतै। एकदम मिथिला आ रोजगार तऽ जरूर छै जे 10 रोजगार के आदमी के साथ साथ जे छै से अहाँके स्वास्थ्य पर भी बहुत ज्यादा ध्यान छै हमरा। यदि कुछ लोग हमरा पहलसँ यदि स्वस्थ भऽ जाय, जेना अभी तकमे तऽ हम 100 लोग एहन छै जे हमरासँ जुड़ि कऽ हमरा ओहिठामसँ तेल खा कऽ स्वस्थ छै। आइ काल्हि सब गैस सब परेशान अइ। ई बात तऽ ई तऽ सही बात छै। ताहिमे सबसँ मेन कारण छै तेल। एखन कथी के तेल पेरा रहल अइ? तोरी। अच्छा, एहि जगह पर केरवारमे डंका गाछीमे ई कंपनी खोलने छथि। एतऽ एकदमसँ शुद्ध तेल भेटत। तेल मसाला जे किछु एतऽ खोजबै, एतऽ पूरा शुद्ध भेटत। ओ छै फाइबर युक्त आटाके मशीन छै। कथी? आउ, इम्हर आउ। ई अपना पासमे जे छै तेलोके मशीन यूनिक छै आओर ई आटाके मशीन सेहो छै यूनिक, जाहिमे चोकर जे छै ने, चोकर पूरा जे छै से अहाँके ऑटोमे रहै छै, जेकरा चोकर युक्त कहि सकै छियै, फाइबर युक्त कहि सकै छियै। फाइबर मशीन युक्त आटा। इम्हरका हम अहाँ जे खाइ छी, ओ तऽ निकलि जाइ छै। चोकर सब उतारल रहै छै आओर ओहि मशीनमे चोकर साथेमे रहै छै। आटाके क्वालिटियो बढ़िआँ छै। ई छै फिल्टर, जे तेल पेर कऽ डब्बामे रखै छियै, फेर फिल्टर कऽ कऽ फिर जे छै से अहाँके मतलब पूरा शुद्ध दै छै। शुद्धताके गारंटी छै। शुद्धताके 110% गारंटी छै हमरा लगमे। मिलावटीके कोनो सामान मिलला पर 1 लाख के छियै हम रखने चैलेंज हो जुर्माना। अच्छा, आ तऽ मसल्लो सब एकदम शुद्ध रहै छै? मसालो भी रहै छै। पीसे का मसालो पैक करै छियै अपन। मसालामे कोनो ब्रांडिंग नहि छै, अपन पीस के पैक करै छियै। तेलमे जे छै से अहाँके फूड लाइसेंस भेट गेल छै, जीएसटी मिल गेल छै, उद्यमी आधार लऽ लेने छियै। आब एकर ट्रेड लाइसेंस अथी वाला जे होइ छै एगो ब्रांडके, ओकरो छियै अप्लाई कऽ देने। अच्छा, अहाँके नाम की भेल? नाम हमर सरोज कुमार यादव भेल। हँ। घर कतऽ अइ? घर केरवार, सुहास पंचायत, बिस्फी ब्लॉक, मधुबनी जिला, बिहार। धन्यवाद।